देखियौ चाउर बीछ लै छियै, आइ नया साल छियै ने। हां, तऽ खस्सी के मांस तऽ आनै लए गेलै हन। हां, अपने तऽ गेबे करथिन लाबै लए खस्सी के मांस। तऽ आइ चाउर बीछ लै छियै, भात आ मांस आइ बनायल जेतै। हां, आ दुनू दियादनी बैस कऽ खायब आराम से की? दुनू सौतीन भेल यऽ। हां, उहे दुनू सौतीन। दियादनी रहितै तने पता नहि ओहि जन्म के की रहियै लिखल रहै अपना कोनो हम दुनू हिनका गोटा। मारै छियनि चाहे कोनो चीज कहै छै, कहियो से तऽ दुःख देलियै? नहि। देखियौ बहिन, दोसर के देखै छियै जे सौतीन सबके कते झगड़ा होइ छै, लेकिन हमरा लेकिन कते नीक सौतीन कथी छी, ला एको करबै? दिन झगड़ा नहि होइया ने। कथी ला करबै? एगो सैं छै आ अपना दुनू सौतीन छै तऽ बहिने जति रहबै। आँय? हँ, लेकिन हमरा एगो चीज नहि समझ में आबैया, ई जे गेलखिन अंगना में कहि कऽ कि जाइ छै नया साल के धमाका ऑफर लाबै लेल, आनते छथिन अखन तक एलखिन हन नहि। धमाका ऑफर नहि बुझलियै? कथी? यानी सब बेर एक बेर लाबै छलखिन, ओहि बेर जे नया साल में आयल रहै तऽ मटर पनीर आयल रहै, फेर मछली आयल रहै, एहि बेर एते खस्सी के मीट, चिकन चिल्ली, बिरयानी, इहे सब भेलै धमाका। ओ आब बुझलियै हम, तब तऽ नीके बना बना के खेबै अपन सब की। हँ, वएह भेलै नया गिफ्ट आनै लए गेलखिन हन। हँ। तऽ कहलहुँ की की आइ बना कऽ आहा दुल्हा आर अपना दुनू गोटा कतऽ खायब। तीनू आदमी खायब आ कतऽ जायब घुमै लए? कतऽ जेबै घुमै लेल? कतौ नहि घुमै लए जेबै, घरे में बैस कऽ लूडो खेलबै। है। नया साल में नया गेम खेलबै। जब ने नया साल में सब बोन में जाकऽ खाना बनबै छै। राति के जेबै। हँ, तऽ की हेतै? राति भऽ गेल ने, साँझ हो गेल। खैबै आ घुमि फिर कऽ तकर बाद एबै 1-2 बजे राति में। तीन गोटा रहबै तऽ की मजा आबि जेतै। मजा आबि जेतै ने। हमरा बड़ा टेंशन होइया, पता नहि, हमरा मोन अजीब होइया कि अखन तक नहि एलखिन हन अपन सबके से। ई बात तऽ ठीके कहै छियै, एके गो अबला कबला के नया साल के दिन लोग कहै है ना घर से बाहर नहीं निकले के चाही, की पता कौन दुर्घटना घटि जेतै नहि घटि जेतै। नया से साल तऽ में सहिए कहै दुश्मनो लागल रहै ना बहिन। आ दू गो बहिन में एगो सैं छै, कते मांगल चांगल आ पता नहि की। हमरा तऽ ठीके कहै छियै, अहाँके जी घबराइया लेकिन हमरो जी घबराइया, लेकिन नहि किछु बाजि रहल छी। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, तू मुमताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा शाह जहां हो। हाँ, प्यार हाय, हाय, हमारा बंद करू ना, प्यार हमारा तुम्हारा ई करै कथी छी। छै ई? या बहिन। कहने छलियौ ना आकि 2023 के धमाका लऽ के एबौ, देखी यह छै हमर धमाका। दिमाग बहिन। बहिन, 2023 के धमाका। अपना दुनू दूगो सौतीन कम छै कि तेसर चाहि लेलै? आ देखी, हम बता दै आ छियौ। यौ। हाँ। हमरा दुनू सौतीन से अहाँके कथी कमी भेल? अहाँके तऽ रोज कपड़ा जे खींचे दै छलहुँ, हाँ। एक मलसी तेल के लऽ कऽ हाँ। आ दुनू सौतीन मिल कऽ अहाँके भरि राति सेवा करबे करै छलहुँ, तब जो दूगो बहु रहबे करत, ई के छी? देखियौ हम डार्लिंग, हाय, ये कौन है और अरे हम क्या बक रही है अरे डार्लिंग? सुनो ना, देखियौ हम तऽ गेल छलियै खस्सीके मीट आनै लए, एकटा दोकानमे देखलियै बड़का मॉल खुललैए, ओहिठाम लिखल छलैए 2023 का बम पर धमाका। हम भीतर घुसलहुँ, देखलियै तरह तरह के कनिया सब सजल धजल, अच्छा। सबटा रैक में हाँ। लागल छलैए। हाँ, कहलियै जे ई धमाका ऑफर की छै? हाँ, तऽ कहलकै जे पुरनका कनिया लेके आइए और नवका कनिया ले जाइए। गे हाँ। माय गे माय। हाँ, तऽ सुनू ना, आँय? तऽ हम कहलियै जखन तऽ हम पुरनका लऽ कऽ नहीं आया है। हाँ। तऽ कहलकै आधार कार्ड जमा कर दीजिए हाँ। आ नयका जो पसंद है वो लेके चल जाइए आ पुरनका लेके आइएगा। तऽ आब देखियौ, देखियौ हमर बात पहिले। आँय? अहाँके जे छै हाँ। 2021 में हम अनने छलहुँ, हाँ हाँ एकरा 2022 में आनलियै। हाँ। तऽ 2022 वाली जे छै से रहतै हाँ। आ 21 वाला जे छै अहाँके हम रिप्लेसमेंट कऽ देबै, यानी वापस कऽ देबै। नहि, एहन नहि भऽ सकैए, हमरा दीदी संगे देखियौ तऽ पटरी खा दीदी संगे रह। रेटुन की बा? हाँ। ई कोन जे छै से नया साल के ऑफर तू धमकदार लेली हन 2023 के? हाय, हाँ? दरभंगा टावर ई कोन पर ऑफर हाय, जे पुरनका सुनना। घरवाली के तू जेबही ओतऽ जमा करबी आ नयका के लेली? हाँ। ई तऽ हम कहे देबो, चुप। दीदी, आ सुनना। हिनका लड़का ने किछो करथिन अपन के सैह छै ना एकरा कहथिन अरे हमर बात सुनू ना सुनू ना हमर बात पर आ वही दरभंगा टावर पर एकटा और मॉल खुललैया तैमे जे छै ओहू में लिखल छै शानदार ऑफर। हां हां भीतर घुसबै नया नया मॉडल सब हां कम उम्र के बेसी उम्र के अधबेसू सेहो सब फोटो में सटा एकदम सज धज के लागल छै। अहू के इच्छा अछि त जाओ ओहि में से जे छै ना एकटा चिकन बर अपना लेल खोजि ले। बाजलौ की बाजलिए की हां एना बाजबै छोड़ दीजिए ना इसको डार्लिंग सब आपको ऐसे करता है हमको बिल्कुल भी अच्छा नहीं लगता। सुनो सुनो अच्छा नहीं लगता है। हां यो हां हम चल जाओ त नहीं ना अहाँ केना जाब बाप रे अहाँ के त कते कहिया ने छलो अहाँ के 2022 में 2022 में अखन एके साल भेल हम नहीं रहब अहाँ संगे अहाँ के दांतो टूटि गेल ये पान खा के दांत लाल भ गेल ये हम जाइ छी अपन नीको में सुंदर ताकि अपन बियाह क करब। सुन ई बड़ पाई वाली छै दांत बनवा लेबै ना। नहीं हम एकरा संगे त बिल्कुल नहीं। मेरा पैर बहुत दुख रहा है डार्लिंग पैर दुख रहा है बैठते हैं डार्लिंग। अहाँ दबाव हम जाइ छी कथी लए जेबै अहाँ त हम जायब नै त की करब अब एते एते झगड़ा झंझट क्या करै छी आ तीनों रहि जाउ ना बहिन कथी जे छै से गुनधुन विचार ले के त एतनो के बात होइ छै त हमरा कहै छी बहिन लेकिन आइ किया छुपा रहल छी की चुपेचाप जे छै से अहाँ बात करै छी। बहिन हम अहाँ से नहीं छुपै छी हम अहाँ के बतबै छी कथी बोलू की कहलक हन एगो मॉल दिया जेमे ऑफर लागल हां दरभंगा टावर पर हां 2023 के ओमे सुंदर सुंदर मर्दावा सब रहै छै बड़ी सुंदर सुंदर त चलू ना अपना सब चलै छी यानी कि जेना अपन घर वाला लय हनै छौरी के मौगी के तनाही अपनो सबके कोनो मर्दावा के ओए सुंदर सुंदर ई त बूढ़ भ गेलै ना सुंदर से अपना अपना पसंद के ताकि ले चलू दुनू गोटा बस नीक अपन जे छै से बस नया साल के आइ दिने छियै त कोनो मर्दावा के अपन लय नया मर्दावा के त जाइ छी हम दुनू प्रिय ए बाप रे बा कतऽ जाइ छी अहाँ सब मॉल जाइ छी कथी लए जेबै डार्लिंग क्या डिसाइड किए कहिए ना अपना दुनू लेल अब अहाँ यौ प्रिय अहाँ के त हमर त अहाँ जे छै से प्राण प्यारा स्वामी मात छियै पतिदेव छियै त हम दुनू बहिन अहाँ के केना दिल दुखाम अहाँ जही में खुश रहबै ओही में खुश रहू। 2023 के नया साल में धमाकेदार अहाँ ऑफर लगलियन त हमहूँ दुनू बहिन जा रहल छी कहलियै दरभंगा टावर पर एगो मॉल खुलले हन ओहिमे शोरूम में नया नया जे छै से मर्दावा सब छै ने आइ छौरा सब छै। एक गो दिलबा आ तीन तीन गो जान एक गो दिलबा आ तीन तीन गो जान आ ककरा रखिए हो भगवान आय ए हो मोरे हमरे पे जान तोहू मोरा हमरे पे जान आ ककरा रखिए हो भगवान। ये आज सब नहीं जाओ ना मर जाओ अहाँ नहीं मरबै आइ अहाँ जे छै से लेलियै हन आ कऽ कऽ तऽ हम दुनू बहिन कहाँ मरि रहल छी अहाँ के खुशी छै तऽ खुशिये रहू। हम दुनू बहिन जा रहल छी टावर पर और नया बियाह करे ला बाय। सुनू ना आ तीनों आदमी जे रहि जेबै तऽ बहिन जकाँ तीनों रहबै तऽ हम कोनो तकलीफ देब दाइ तब सही टोला लोग सब कहतै कि हमरा नैहरा ससुरा के सब की कहतै। मेरा बात तो सुन लीजिए आप जैसे दोनों बहन रह रहे हैं ना हाँ। वैसे मुझे भी अपना लो ना मुझे भी अपना लो। हाँ। हम बिना दीदी से पूछल नहीं अपने आके बहिन हाँ बहिन आप की करबै त की करबै आखिर त केकरो त बेटिए छै ने आप चिंता मत करो अगर सम्हारतै त अपन दुल्हा अपना तीनू के जब जहिना दुनू गोटा रहै छलियै तेनाही तेसरो के रखू। हाँ की करबै त लोग देखते त की कहतै अब त बियाह क के चल लेले हन देखियो आब त आगे नहीं रहते। एक एगो दिलिया तीन तीन गो जान एक एगो दिलिया तीन तीन गो जान केकरा रखबै यौ भगवान केकरा रखबै यौ भगवान लाजो यहाँ पर मोरैया ललमुनियो यहाँ पर मोरैया आ एकरा पर यहाँ के अटकल परान, अब केकरा रखबै है भगवान। आ तीनों के रखबै है भगवान। तीनों के रखबै तो चलू तीनों आदमी। अच्छा देखियो भगवान समझ के हम घर बांटि दै छी। एहि भाग वाला घर जे छै से अहाँ के, बीच वाला घर अहाँ के, आ कात वाला घर हमर। अच्छा ठीक छै। नहीं नहीं नहीं, चारू आदमी हाँ। एके साथे खाना बनते, एके साथे खेबै और एके घर में रहबै। चलू तीनों बहिन भगवान समझ के प्रणाम करू और ल चलू अपना दूल्हा भगवान के। खूब खुश रहू, खूब खुश रहू। चलू चलू, आहू आओ ना, आहू आओ, आहू आओ, चलू।